अरे चैत के महीनामा आ लगल ही कटनिया चटनिया हे सैया सिलबट पे पीसी चटनिया हे सैया सिलबट पे पीसी सिलबट पे पीसी हो सिलबट पे पीसी चटनिया हे सैया सिलबट पे पीसी। सार के कखन कहलिया वाला रे आ नवाब जकाँ अबै छै तोरा कखनी फोन केने छलियो? ई कहाँ चढ़बै पर? एहि पर कैले चढ़बे? चढ़ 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 चढ़। सुन ना कान एगो बात कहै छी भाई हे, हम ई बात कतौ नहि बाजल छी। नहि कतौ पहिले बाजल छै, पहिले ठंडा पियाबऽ ने। ठंडा तो केना पीबे साहब, देख लै छै नजर तोहर बड़ खराब। एगो काम कर ना। कह ना। हे बहुते दिल से प्यार करै छी हम लवली से। लवली से? हाँ। हम कथी करी, नाच करी बन जाके? सर सुनबे कि पहिले नाच करबे? कहाँ ना? ले ना दऽ भी ना लवली के। नहीं हम नहीं जाए ला छियै। देखी तो देखऽ में बड़ा क्यूट छै, तोहर स्माइल खतरा हो हम की? बचपने से छियै। हाँ तो तोरा देखतो तो कोई शंको नहीं करते, अल्लाह का दऽ दियै हमर प्यार सक्सेस भऽ जेतै यार। नहीं चाहिए हमरा, कोई पकड़ लेते तो उल्टा बांध मार के बारता। अरे तो थोड़े पता चलते जे तू लव लेटर है, तू जेबी में नुकैने रहबे, गपशप करते जेबे आ फुर्सरी धोगा बाटे घुस कऽ दऽ देबही। कथी है? कहलियै ई दए ने कनिका एगो। हाँ तऽ देबो, पहिले हमरा काम करबे तब ने। पहिले दए ने। ले सार। हाँ ले आकर केहन लगलौ? दाल दाना ले। हाँ केहन लगलौ? हाँ बड़ी ठीक लगे। आब नहीं भेटतौ जो। हाँ। आब नहीं भेटतौ। हमरा ई जूस के ने बड़ी बढ़िया स्वाद लगल। हम बुझै छलियै जे पीबै से दीवाना भऽ जाइ। दे ना रो। नहीं पहिले काम कर तब देबू। तऽ ई देबे तऽ देबह पूरा जूस? अरे पूरा जूस हम तोरे लागी रखने छियौ, तोरे दऽ हाँ? देबो, पहिले काम कर। तऽ पहिले दे। भगिए नहीं? नहीं। ले एक हाथ ई पकड़। हाँ। पकड़। हाँ। जो चुप्पे चापे जो। हाँ। आ एके बेर तोरे बाटे घुसि जी। हाँ। आ तब जे है से ओकरा कहियै जे ई लेटर ली, लेटर देखतै तऽ पागल भऽ जेतै। कबे लटुआ देलकै? कहि के जे कहि सु पीबे में से ध्यान जा, राख। हम नहीं जेबो, जा। जुसला, जुसला नहीं जेबै तऽ हम दोसर के कहब। जा, ध्यान जेबो। जो ना जल्दी से, बात नहीं बुझै छियै तो। अरे जखने इजहार करऽ में लेट भऽ जाइ ने तऽ दोसरे एंट्री कऽ जाइ। जाइ छी। जो जल्दी से जो। हे एकटा बात ध्यान लगा के सुन ले। कथी? यू गेलिया, यू एलिया। हाँ। आ एक और डिब्बा रखने रहिया। अरे जते पीबे तते पियबो जे पछाड़ी से सेहो दमकल जकाँ बहतौ। हतै। आ कहि दियही निमन निमन कपड़ा लगा के निकलतै। यौ। की कहू ना? सुन, हम कथी कहै छली अहाँके तऽ कहै छी तऽ अहाँ काने बात नहि दै छी कोनो बात के। हे भगवान, तऽ कान हमर बहिर है, कहबै तब ने बुझबै। कते दिन से कहि रहल छी एगो लड़का खोजू नीक। अहाँ लए? हाँ हमरा ले, अहाँ मरि गेल छी, दिमाग खराब करैत रहे। तऽ लड़का हम केला खोजिए? बौआ ले। हे दिमाग अहाँके भूसा भरल है। अखनी हमर बहिन पढ़े लिखे वाला है तऽ अहाँ ओकरा बियाह कऽ दियौ। अहाँके भारी लगैया ने? हाँ हाँ पढ़ लिख के ना डॉक्टर बनते, अहाँ के पनाठी बसुया हाँ, बनते डॉक्टर। हटू हमरा जाय दियौ। कतऽ? कतऽ जाइ छी? अबै छी कनी घुमि के। घुमि के? मतलब साथी लऽ सँ। कतौ नहि जायके जरूरी है बुझली। धूप देखै छी कते है? कनिका देर में चलि अयबै, नहीं है धूप। नहीं जाओ ने रौद में, जरि जेबै तऽ कोई पुछबो नहि करत, हमरे नहि तऽ भऽ जेबै। नहीं हम जरबै, हम ठीके रहबै। कतऽ से अबै छी? कनी साथी लग। कोनो साथी से नहीं मिले के, धूप देखै छी ने ताहि दुआरे तोरा कहै छियौ हम, जो चुपचाप घर में बैठ के पढ़। आ धूप में जेबै ने तऽ हमरे नहि भऽ जेबै करिया। भैया नहीं है बेसी धूप। अरे हम कहै छियौ ने नहीं जाय के है तऽ नहीं जाय के है, तोरा सिर्फ पढ़ाई से मतलब हो, दुनिया कुछो से मतलब नहीं हो। भैया जो चुपचाप कहिए घर में। कोनो सुनवाई नहीं है ना, ओहिने एने धिया पुता के ऐठलाही। नमस्ते भैया। नमस्ते भौजी। नमस्ते। ई केम्हर घुमै छै? नहीं एन्हरे घुमै छियै। कहलियै केना हा? ठीक ठीक है। है। बड़ बोझ छ अपने में अपने कैला। ना दुनू प्राणी में कुछ जैसे घर परिवार वाला गप सब करै छी तऽ तोरा ओइसे कोन मतलब हो? यो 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 ना सुनू ना, हमरा एकटा ध्यान में पड़ल, उ नहीं छल की कहै छै हमर नैहरा में गोपाल, गोपाल। हाँ। हाँ, उ इंजीनियरिंग करे है बुझलियै, ओकरे से बियाह लगा दियौ ना। भैया जाऊ न दिल के वेटिंग करी तो थी। कथी करू, कथी करिए भगवान, मत भेटक के। ये पीपी हे। हाँ। केना गेलिए आइ? केना केलिए भैया के साथ में चलि एलिए। नहीं देखल का? नहीं भैया और गप कर छल अपने में। कथी देलकै? कहली कथी है? हाँ। लडुआ लब लेटर देला। लडुआ देलकै क्या? हाँ। क्या माय। होते हम जाइ छी। होत की जा? होते लू जाइ छी। क्या माय ये लव लेटर देलकै। हमरो दिमाग पर उ लड़का छल बुझलियै। ये सुनो ना, तो हम कथी कहै छी, दान दे जे लगतै ना हाँ? से दऽ देबै। उ लड़का बहुत सुंदर है, ओकर से बियाह फिक्स करवा दह। अरे तो देख पहले तू के बीच में पकड़ पकड़ कर हाँ, जाओ, कहले- जाओ। उ लड़का के बारे में जे कहले हमर आत्मा खुश भ गेल। हाँ हाँ बहुत दिन से हमरो दिमाग हाँ, तऽ हम जाइ छी। हम तऽ इहे बुझै लेल छलियै। ए, भूतबा के बीच में भचर भचर करे है। ने दान मारैया ने दान थोड़ैया, एकटा गामे के थौली हनान तरैया, एकटा गामे के छौरी हगान करैया, ने दान मारैया ने दान थोलैया, एकटा गामे के छौरी हगान करैया, ने दान थोड़ैया। चेहरा छुपा कयलहुँ, नैना झुका कयलहुँ, दिल तर अहाँके खातिर कोन रोग लगा कऽ गेलहुँ। चेहरा बाबू जतऽ ततऽ नजर अबैए lovely, I love you lovely, हम अहाँसँ बहुत प्यार करै छी। ई सारके पठेलियै, एगो जूस आरो किनने छी, आ एक बाजी आरो लेटर दै छी, की जवाब अबैए। केना हो? ए आ कोइ तऽ नहि बुझल कुआ? नहीं। चुप्पे चापे रह, कथी सब भेलो से कह। हम जाके दऽ देलियै। दऽ देलियै? हाँ। ओ कुछो नहि कहलको? नहीं कथू कहलकै, ताले हम चलि अबैत रहौं, दिल में साटि लेने छला। आ कहू कोन ड्रेस पहिरने छलौ? एगो टाई जकाँ नहि होइ है, हाँ से वाला छला ऊपर में पहनने, हम ही किनने छलियै। ए, आ नीचा में छला जींस पहनने। हाँ जींस हमर नहीं है, आ वो जो छलौ तोरा आसमानी कलर वाला, हाँ हम छलियै। तोहर छला। आलो थाल लवली तऽ प्याल तले है। हो भगवान, हम बड़े खुशी छी। सुन ना, पहले जूस लावा ना। कते जूस पीबे, पेट झरतौ। रुक ना, एगो काम आरो कर। कह ना। एगो लेटर दै छियौ। हाँ। ओकर जवाब ओकरा सीधे आबऽ के, ओ पढ़ि लेतै तऽ बुझि जेतै। ए तऽ कर न, जल्दी लिख ना। निगाहों में अपनी मुहब्बत भरी है, मगर आप ही कोई भरोसा नहीं है। ले ई जाके दऽ दियही, कहियही जे अहाँ ई पढ़ू आ जल्दी से मिलू। कथी कभी आ ई पढ़ू। चप्पल सारे उतर ता, उतर तो उतर उतर। ओ भगवान सर, उतर ले, पकड़ सार को पूरा उतर, पकड़ ना, उतर ना, उतर जा, उतर। कथू सुन ले, कथू सुन ले? हम तऽ देलियै ना। कथू सुन ले? हाँ तऽ तू सुनलियै। ताये कथी कहाँ कर झूठ बजैया? कथी करै छलियै? ए हम हवा लदबै छलियै। बाज ना, कथी सुन ले? हो कथू तो सुन नहीं आता अवश्य, एकर कान पातर है, हमरा बुझल बाज ना। ए तऽ तैन तऽ सुनलियै लवली तति तै तला प्याल। सर जतबे सुन ले ततबे मन में राखि ले, नहीं तऽ पूरा बोतल मुंह में घुसारि देबू। तऽ हमरा मन में नहि तो लाथल। तो कहबी ही नहीं सर, रुक ना। मन में रखबे ने पेट में रखबे? रुक ना। कथी? पेट में राखि लेबै, मन में तऽ नहि होता लाथल। तऽ पेटे में ई बात कतौ जाउट भेलौ ना तऽ तोरे चीर देबौ, से कहि दै छियै। तऽ हमरे एकटा तपलता है। एकटा से बार हम किया नहीं गेलियै? या होले। चुप्पे चापे जो, बुझलही? अच्छा। हो तऽ जाइ छियै आगू, जाइ छियै। तो पहिले कैला लऽ ले ले जो ना, पहिले धान जो अखन ने ई पहिले काम कर, तब तोरे ला छी किन्ने। तऽ ठीक है, हम दऽ के आबै छियै तब दिहऽ। हाँ तोरे ला किन्ने छियौ, काई बाजी कहियो हे प्यार से दियही। रुक ने थाल, हमरा मान लिअ आ तार गाठी पर तऽ हमरा गाने कोतने लगली गा, हम ताल कहने बिना थोलबै ने देती न। अब दिनु सर के। हाँ नाचू ना या ना। नाचू कथी? अहाँ चुपचाप रहू। ए हम ही चुपचाप रहिए। नहीं तऽ डंका पीट गाँव में। कहै छली तऽ कान बात तऽ नहि छल बात। कान बात नहीं। कोनो मजर नहि होइ छै हमर बात। जखन से रूपचंदा कहलकै तखन से भेजा हमर खसै गेल सोझे। ए कटबै सार के कटबै हम। नहि घुसकै चिन्हलियै अहाँ हमरा। घुसकै गेलै, घुसकले रहबै की? आबन दियौ, देखियौ ने की करै छै ओकरा। ये ना सुनू ना। भैया? हाँ सुनू। रिश्ता फिक्स भऽ गेल लवली के। हाँ, हाँ, भऽ गेलै। फिक्स केकरा भऽ करे? गेलै। ये ना सुनू ना, हाँ। ये तो बैठू ना, एकटा बात कहै छी हम अहाँके। हाँ बात कहै छी, कहलहुँ कि से ओकरा देखलियै ने ना उ लड़का के, ओकरा से बियाह कऽ दै छियै। हाँ, हाँ। बुझलियै? ओना कऽ देबै? ओना? आँय? ओना? ना ना नहीं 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 या आबै छी देखू एकरा देखू पहिले अबे तोरा हम जेबी देखी पढ़ियो ना पढ़ियो पढ़ै छी रुकू ना एकरा पकड़ने रहू हाँ हमारे में कोनो गलती नहीं चुप I love you lovely हम अहाँ से अहाँके बहुत चाहै छी कखनी मिलब हम अपनी तरफ से तुम्हें चाहते हैं मगर आपका कोई भरोसा अरे बगल में कान गेलिए कथी खेले ले गेल नहीं छलियै भला पर हमें निमन देखा होते तब ना हाँ अहाँ पढ़ू ते ले पढ़ू कथी लिखल है के माँ के बजट हाँ, के सब थोड़ा फंसा पहिले देलकै नाम नहीं कह दे हम तो नहीं कर कोनो हाल में पढ़ पढ़ हम नहीं छी पढ़ल पढ़ल जा नहीं। लिखल है हौ हम नहीं लिखले छियै तऽ के कते दिन से प्यार करै छी तू हैं बोल ना हम हाँ हाँ बोल ना एकरा कोनो उल्टा से मारू ना पहिले मारू दियौ चोट हाँ जल्दी भाई मार के मार के कथी फांसी लगा देते थे मंजूर लेकिन नाम कोनो हाल में नहीं कभी तो लदवा के मार देती हम एकरा देखबै छी हम रुकू भेला दे कोन गेल आ बाहर तू चल ते बाहर चलू ते बाहर आइ उ छोड़ा केला भेगल उ क्या हैं उ छोड़ा भुटबा अबे पिपिया हाँ पिपी तू तू ओइ दिन आयल रही स्कूल के बात कहला स्कूल के बात आयल कहले ओहि दिना एहिसँ पहिले आयल छल एक दिन नहीं आयल रहा तो स्कूल ए उ तऽ बुझले नहि छलै आइ कथी कहले आयल छलै आए हाँ? अब हमरा की मालूम कथी करे आयल छलै हमरा पा तू सब शक करै छ हम कुछो नहीं जानै छी लेकिन देखू ने कान के मन पतियाबै जइयो कुछो नहीं जाने है सही में हमरा कुछो नहीं बुझल या कुछो नहीं बुझल है ए तै खातिर सुन के घर में बैठल छलियै आँय कथी हम कुछो नहीं ओते पी पी के मारि लगले नहीं सुनलियै सुतल छलियै हम सुतल छलियै देखै छियै अच्छा तू जो फिर जो हमरा तऽ शक लग छलो बाप कहियो हमर नाम नहि कहि दे आहा बैठ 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 सुन ना सुन ना ना तोरा लागी जूस छियो रखने तू सुन ना बुझलही तो हम प्यार करै छी लवली से सब खेल तऽ एकर है पिपही के नाम लगबै है भाई हे तोरा चरण कहाँ हो ओते मार खेला के बादो में तू हमर नाम नहीं आउट केले आ गोर लगै गोर लगे वाला बात अहाँके चरण कतऽ कनि दिअ तऽ हमर चरण देखने छी हमर चरण देखने छी ओ ना खेला। आँय, हमर चरण खैली धैली अहाँ आँय, ई कोन बात भेल? ई कोन बात भेल? आँय, केहन काम करै छी? बाउ माय के नाम इज्जत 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 सब मिट्टी मिट्टी में मिलाबै छी हम ये जात भौजी हाँ। ई हमरा घूस बदल के जूस ताई के लोभ में हम गेलिए ए जूस के लोभ में अहाँ गेलियै अहूँ तऽ देने अहूँ तऽ देने छियै ना आब आउ ना टांगरे नहि चीर देली कतऽ गेलै भौजी ए